अपन कलममे आयल छी आओर आम तऽ एहिबेर हमरा सब दिस बहुत जादा जादा नहि महा जादा जकरा कहबै ओतेक फड़ल छै आम। आमके साइज सब तऽ छोट छै भऽ गेल आओर बम्बइ सब पाकि पाकि कऽ झड़ि रहल छलैया। बहुत लोक कहि दै छथि जे बेच किए नहि लै छी, तऽ बेचऽके नहि रहैया आम। जे केओ आम कलममे एलथि ओ खेलथि आओर इएह हमर उद्देश्य रहैया। ताहि दुआरे जे जतऽ तक पार लगै छै ओतऽ तक हमहूँ सब करै छियै। आओर आम देखियौ बम्बइ आम अइ जे जे खसत से अहाँके एको काजक आम नहि रहत। हँ, एको काजक आम नहि रहत। हँ, जे जे लोकि लेबै ओ आम रहत। जे लोकबै आ नहि अहाँ घरमे रहत नहि हमरा घरमे रहत। नहि नहि, ओ तऽ छैहे। साइज एहिबेर छोट छोट आमके अइ। बम्बइके इएह रहै छलैए ने, तऽ साइज रहै छलैए पैघ। तऽ एहिबेर उएह छै बुझाइ, बारिश तारिश नहि भेलै ने, ओहि लऽ कऽ अहाँके कम भऽ गेलै। यौ कृष्ण बाबू, कथी करै छियै उम्हर यौ? आँय, टहलै छियै कलममे, खेलै छियै आ आम नहि बिछलियै एको गो? पाकल भेटल एको गो? एकटा भेटल तऽ खा लेलियै। अच्छे, अहाँ टहलै छियै कलममे, आमो लोकितियै ने यौ कृष? आम लोकती 100 आम एखन अहाँ गिनलियै कतऽ जे 100 पुरि गेल? 100सँ तऽ ऊपरे आम हैत। अच्छे, आब तऽ इम्हरो सबमे कलम गाछीके आनन्द आब ओहन नहि छै। तखन तऽ जे छै ओ देखबऽके कोशिश करै छी अहूँ सबके। ठीक है यौ कृष्ण बाबू? अच्छे, नेताजी सुति रहल हेता। हँ, हँ।